प्रणाम आ स्वागत फिर से एगो नया वीडियो में। और आइ हम जा रहल छी कनिक स्टूडियो, एगो कोलैबोरेशन ट्रैक बनबै लए जा रहल छी। तऽ चलू आब अहाँके सबके देखायब कि केना हमसब रिकॉर्ड करै छियै आओर की केना होइ छै। तऽ बनल रहू, बहुते मजा एतै। हँ, एगो आओर बात छै कि अहाँ सब जे छै से देखै तऽ छियै वीडियो, लेकिन सब्सक्राइब आओर लाइक नहि करै छियै। सब्सक्राइब, लाइक, कमेंट सब चीज करू आओर वीडियोके शेयर करू, स्टेटस पर लगाउ, व्हाट्सएप स्टेटस पर। तऽ अपन सेफ्टी हम लगा लेलहुँ मास्क। 7। आवाज नहि आबै छै तऽ कनिक मैनेज करू, कियाकि हवा जे छै से तेज छै। आ सबके बीचमे अवतार और हमर दुनू के कोलैबोरेशन बहुत जल्द आयत। तऽ गाड़ी पर बैठ चुकल छी। आ की अवतार, केहन गाना हेतै? गाना तो बहुत बवाल है, आपको सुनना पड़ेगा। आगे जितने भी आर्टिस्ट हैं सबसे कम उसे सुने, सपोर्ट करे। दरभंगा वाले नहीं सपोर्ट करेंगे तो कौन करेगा? नहीं होगा। ए, रियल ए। हिप हॉप दुश्मन है। देखै छियै की करै छी? हैं? गाँव वाला माहौल है। हाँ, गाँवे वाला छियै हमसब तऽ। गाँव वाले तो समझो गवाह, लाला ना पूरा बोलेंगे ना। गाँव वाले ना समझो गवार, बिहारी हैं लाला ना पूरा बिहार। सरकार बेकार, जनता लाचार, क्योंकि सीएम हमारे हैं भ्रष्ट कुमार। थोड़ा बहुत मेहनत कऽ कऽ हमसब आबै छियै आ लगभग लगभग 10-12 किलोमीटर हमर सबके पड़ि जाइ छै स्टूडियो, नहि ये? तऽ अहाँ सब देखेबै नहि तऽ हमसब हमर सब बहुत मेहनत कऽ रहल छियै। एगो गाना बनबैमे बहुत मेहनत लागै छै। तऽ अहाँ सब देखियौ आओर जाकऽ सर्च करियौ, अवतारके चैनल पर एतै ई गाना, अवतार नामसँ आयत, तऽ ओतऽ सर्च करू। आओर नया दोस्त सब मिल, की नाम छोड़े ब्रीड है। ए, ए। ई कर नाम की छै अनिल भैया? छटपटायल छै। एकरा एक दिन बिस्कुट खुआ देने छलियै, ओहि दिन से ई हमर फैन बनि गेलै। नहि रे, तऽ हम नहि आबै छियौ, तू हमर गरिया जींस के गंदा कऽ देबै। अनिल भैया आइया छथि। की हाल चाल? ठीक छै, अपन कहियौ। ठीक ठाक। आइ तऽ हँसै छियौ, की बात? की बात नहि, हँसि नहि रहलियै हन, यहाँ बैठ के तखन तऽ मत्ता पर छियै। गाना अपन कऽ रहल छथि, अकेले बैठल छलखिन। आ एखन हमर आ अवतार के जे छै से देखबे करबै कि केना होइ छै। सब चीज देखायब अहाँके, बनल रहू, जायब नहि खाली। की कहि दियौ? नहि जाउ, पूरे पूरा देख लेब। हँ। सेन्योरिटा जब तुझे देखा हुआ पागल हूँ मामा सीता, इस जमाने की लगती तू रेखा। सेन्योरिटा, सेन्योरिटा, सेन्योरिटा जब तुझे देखा हुआ। हमर जे छै से देखियौ हिनका, बैठू गोदी में, गोदी में बैठ जाउ। नहीं यौ। हाँ, तऽ अहाँ सब देखलियै हमर दरभंगा के फेमस रेफर मिस्टर रेफर। प्रिंस भैया जी हमरा रेफर। गोदी में बैठा लेलखिन। रेफर, देखै you छियै नो अहाँ सब? रेफर, रैपर होइ छै। रेफर। फिर रेफर। ए भाई, हॉस्पिटल रेफर करने वाला। रैपर, रैपर। एतऽ के आदमी के नहिते रैप समझाबऽ पड़तै, कसम से कहि रहल छी। अहाँ सब कहियौ देखलियै? हमर जनता के। तऽ हमर प्रिंस भैया के दरभंगा के लड़का लोग आ गया टू एलखिन हन, से अहाँ सब यूट्यूब चैनल पर जाके, सेवन स्टूडियो पर जाके अहाँ सब देख सकै छी। आ आओर किछु? हाँ, आरो कुछ? कहियौ ना तऽ। भौकाल मचेबै, खूब भौकाल। यो जानते हो ना? हाँ, जानते हो ना। मॉल है भाई। क्या हुआ था इनके साथ रात में 1 बजे? आइ दिलबर, की भेल छलै? अनिल भैया के साथ रात में? वो तो होता है ना, जो कुछ सवार हो जाता है, छात पे चढ़ जाता है, वो हो गया था इसको। मतलब? मतलब नींद में नहीं होता है किसी को, आप लोग भी होगा होगा कभी कभी, जैसे लगता है कोई चाप दिया है, हे, चिल्ला रहा है खूब। ओ नहीं, सपना देख रहे थे, सपना में बोलता रहता है आदमी। सपना नहीं था वो। अनिल भैया को कल भूत पकड़ लिया था क्या? भूत नहीं था भाई। हैं? हाँ, हमको भी लग रहा है, शक हो रहा है, भूते पकड़ ले। जिंदा भूत था कि मरा हुआ? जिंदा भूत छलै बुझा। जिंदा भूत। हर हर महादेव। राम या हराम करने शरम तोहर फुट तो गरम। बाबूजी कहने चला कर बेटा काम, पूरा गली है तो जाम भो गेल, गली पूरा जाम, आब छोड़ने अंजाम की। गाँव वाला छौड़ा हमर अलग अंदाज, करै छी हम काज बनाबै ला साम्राज्य। एखन केलहुँ हन कहाँ किछु, एखन हमर ई कृपया रिकॉर्डिंग से पहले पैसा जमा करें, ये कुछ तुच्छ प्राणियों के लिए है। दोस्तों, आप देख रहे हैं अभी रैप सॉन्ग रिकॉर्ड हो रहा है प्रिंस भैया का, दम फारू धांसू, सुनिएगा तो दिल खुश हो जाएगा। एक बार उधर घुमा के दिखा दीजिए, चलिए। हिप हॉप के बुत सर पर सवार जी, हम माझी हिप हॉप या पहाड़ जी, पूरा मिथिला के साथ के नमस्कार जी। आबू अहाँके हम मिथिला घुमा दी, मिथिला से अहाँके परिचय करा दी। की सब छै मैथिल में से पूछे छी, पग पग पोखरा के माछो खुआ दी। मिथिला के पोशाक धोती कुर्ता पाग, हाँ, दालि भात संगे खाई छियै साग। हाँ, मिथिला के लड़का जंगल के बाघ, हाँ, हर एक लड़का में भरल पूरा आग। हाँ, मिथिला, ई छै मिथिला, जतऽ सीता माता के जन्म भेलै, ई छै मिथिला। हमर सबके जे छै से गाना रिकॉर्ड भऽ गेल आ एखन जे छै से अनिल भैया अपन आ दोसर गायक एलखिन हन, हुनकर रिकॉर्ड करते। की लगलो, केहन गाना बनलै? बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत हार्ड। 30 गो सब एकदम मतलब खुश छियै ने गाना सबसँ? देखिए देखिए देखिए। अपन अनिल भाई के छनि। आ अनिल भाई, की कहै छियै? हँ, की? एक बेर जे छै से अपन लोकेशन एड्रेस बता दियौ। लोकेशन तऽ छै बरवारा। अगर दरभंगा से कोई आबै छै तऽ ओन्ने से दलान रेस्टोरेंट, वहाँ आके वहाँ से राइट घूमथिन, एके बेर इहें अथी बोर्ड टांगल छै। R L recording. R L recording studio. तऽ जेनाकि बुझलबे के लिए कि जे सुनबे के लिए कि जे भाईजी के दलान रिसोर्ट लगाबे के छै, राइट मुड़े के छै, लेफ्ट में अहाँके दलान मिल जायत, राइट में अहाँके बरुआरा आबि जायत। तऽ बरुआरा आबू आओर भाईजी लग आबू, अपन एक बेर जरूर विजिट करियौ आर एल रिकॉर्डिंग स्टूडियो। आ इहो भाई साहब छै। तऽ भाई साहब, ठीक छै। की खा रहल छी? देखै छियै ने, बच्चा बच्चा छै अजय देवगन के फैन। तऽ आबू आओर एतऽ जे छै से एक बेर मौका दियौ अनिल भैया के। तऽ बंद करै छी ब्लॉग। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू आ एगो कमेंट छोड़ि दियौ। तऽ जय हिंद, जय मिथिला। फेरसँ मिलै छी एगो नया वीडियो में।